घबराउ ने। ले देख। ठीक। देख देख ना, कमी ना कहूँ का कोई हो लड़की ई नहीं की देखने छी, लड़की नहीं देखने पुलिस छी, वाला पर हाथ लड़की नहीं उठा सकै छी, बुझलियै कि नहि? अच्छा, पुलिस वाला हमरा छै आरके तऽ चेक कुछो करनाइ कर जरूरी सकै रहै, छी। कोनो चीज के हम कथी? चेक करै छी हमसब, हम बुझलियै? मशीन छियै, हम मशीन छियै, गाड़ी छियै जे चेक करै कहि छियै, दे- कते किलो महंगा पड़ि जायत। कथी सब खानदान के घसीट लेब हम, बुझलियै? अच्छा। पुलिस वाला पर हाथ उठाबै छी अहाँ। ज्यादा पावर नहीं देखा, ज्यादा पावर नहीं देखा, हम सब गर्मी अखनी उतार देबू, ए, सब कहि दै उतार छी। देबू, है ना? कहि दै छी, सम्हारि के रहू। पुलिस वाला छी, समर समर अहाँ एहन से हमरा शादिये नहि करबाक यऽ। ना गाड़ी वाला के कहने छलियै आ कते सेहो नहि छटपटेल एलै। छी, अते कहली कि हमरा बुझलियै? दोसर ड्रेस नहि पहिरे देल, कहली जेनाहिते हे तेनाहिते ड्यूटी पर से एला हन तोरा तऽ चल। कहलियै छल कि गाड़ी कऽ ले, एते दूर से पैदल पूरा चौर में हमरा बौआ रहल छै। अरे कहने छलियै गाड़ी वाला के, लेकिन ओ नहि एलै समय से, पहिले तऽ जे कते कहती देर कि बैसल चौर रहबै? चौर में घर हो तऽ हम अयबे नहि करती। कते नीक आयरन चलि करायल कपड़ा लेबै छलै, हम तऽ कहली बढ़िआँ पहिर के हेतै कि जायब। ने, चलैमे आरो नीक आ होइ तू छै, भैयो से के बुझै माने छी? कपड़ा नहि चेंज कर आँय? देली। आर की भऽ गेलै कपड़ा कते पहिर दूर जाइ छै? कते दूर पैदल चलबै? डिप्टी पर छलै, तू डिप्टी पर से अरे उठा कते के। दूर ओहि बेचारा के नहि आबि गेलै से पहिले कह कऽ, तऽ कोनो भाड़ा ताड़ा भऽ गेलै कि की भेलै की भाड़ा पता नहि एलै, कि घरमे कोनो इमरजेंसी भऽ हाँ गेलै। तू तऽ करबे नहि केलियै नहि तो गाड़ी बुझै तऽ। छी। अच्छा हल्ला नहि कर, हल्ला वहाँ शांति से रह के, ठीक है? वएह वहाँ ना। हमहूँ बजबै बढ़िया से, ठीक है? सुन ना, हमरो जे बाजबिही, पूछबाक होतै। सुन ना, घर द्वार के जे हेतै से हम पूछबै, आ लड़की के अपन जे तोरा पूछै के हेतौ, तोरे पसंद ओ से भैया, ने हाँ। हेतै से पहिले कह। ए बुलेट के हाँ? कहबे करिया लड़की से लड़की तू वाला। सब न कभी, हम पुलिस वाला हो के, हम लड़का हो के कहबै शादी तऽ तू करबू तऽ तू ने, हम तऽ कहबे करबै बुलेट। ठीक। हाँ। ओहिमे हम हाँ हाँ कहबै। बुलेट नहि लेली ना तऽ हम चलि जेबो, हम कहि दै छी। केहन बात, ठीक है, अखने से झगड़ा लेबै, ठानि लेबै। लेतौ। ससुर की करैत रहै छथिन? लड़का वाला कहै छी घर से निकलि गेल छी बाबू। हाँ अरे फोनो केलखिन कुटुम या तुरंत रखलियै फोन। वएह हम कहै छलियै ने हिनका कि जाओ फोन हम झाड़ झूठ कर जाओ। फोन कऽ के पूछथुन ने एक बेर कतऽ तक पहुँचली। फोन केलखिन छल हमरा 2 मिनट पहिले, ए, बुझलियै? तऽ सब किछु के व्यवस्था कऽ दै छी हाँ की? सब कुछ के व्यवस्था केने हम। या चलि एलखिन। हैया देख, प्रणाम प्रणाम। आ प्रणाम प्रणाम, आओ बैसू। प्रणाम, अबै जाउ, बैस जाउ। चल बौ, बैस। बैसू। बैठ ना मम्मी। बैस ने तहूँ। कोइ बात नहीं, खुश रहू खुश रहू, बैस जाउ बैस। बैसू बैसू। देखियौ हाँ इएह घर दुआर छै। आब मे हम लड़की के भौजी भेलियै। हाँ भौजी भेलियै मतलब। बड़ होलियै। अ, एकेटा छियै, बड़ छियै हम। एना देखै छी। हाँ पहिले कहने नहि रहै हमरा, पता। अच्छा ओ पता छौ? एक्सीडेंट भऽ गेल। हम्म। आ ई मतलब ससुर पप्पा भेलखिन। अहाँके, माने लड़की के पापा भेलखिन। हाँ हाँ। ओ नहि आबैमे कोनो दिक्कत नहि भेलै, हमसब बहुत बढ़िआँसँ चलि एलियै, बुझलियै? रस्तो तऽ ठीके आ छै, रास्ता मतलब तऽ सीधे है अहाँके, दै छियै हाँ, पिचिंग सीधे सरकार छै। कऽ देने है, कहीं हाँ दिक्कत दिक्कत नहि भेल, तब सीधे दिक्कत छलै कनि भेल रास्ता। कि कनि दूरे में उतारि देलक, कहलकै ओन्नी कनि सवारी पुल छै। जे बनै छै ने। अच्छा, हाँ, ताहि लऽ कऽ जे छै हाँ ओतऽ तऽ पुल से इधर अयबे नहि केलकै तऽ उधरे छोड़ि देलकै हमरा सबके। कोनो बात हाँ, नहि, डाइवर्सन रास्ता हेतै। सफर में कनि मनि होइत रहै छै। जा बतियाते बतियाते बिसरि गेलियै। अच्छा कनिया, हाँ। अथी नेने आउ, जाउ। पानि नेने आबै। पानि नेने आउ। अच्छा अच्छा आ पानि नाश्तो तऽ- लऽ लेब। कोइ बात नहि, से सब तऽ हेबे करतै, लेकिन हाँ। आउ ने एम्हर, लेन देन के बात सब करब ने। देखियौ हमरा तऽ लड़का पसन्द है, आब लड़की अहाँ पसन्द कऽ लियौ, आ की लेबै आ की करबै से हमरा कहि दिअ, आ बारातीमे की खेबै पीबै से सब कहि दिअ। बराती कते आदमी हम अनबै? हमरा तऽ अपन अपै छी तऽ एकरो मतलब दोस्त महिम सब हाँ तऽ से सब थाना हमर के आदमी सब डिपार्टमेंटे के सेहो जे छै सब कम से कम रहतै। 30 40 गो भऽ जायत, बुझलियै? बुझलियै तऽ हैया उएह आदमी भऽ 150 जेतै। से ऊपर आयत बराती में। 150 वएह ना। बाराती। 150 से अच्छा ऊपर। बारातीमे खेबै की से खाली कहि दिअ। देखियौ कथी खेबही? मटन खेबै, बुझलियै? लेकिन अहाँ सबके इधर जे छै मटन, मटनमे कोन मसाला पड़ै छै जाहिमे सामान डालै हाँ छियै? मसाला हमरा के सब तऽ बात राकेश के पड़े नहि ए, तऽ हम चाहै छी कि चहटगर के जे छै मसाला यूज करियौ। अयो नाम हम सुनलियै हन, यूज नहि केलियै हन। कऽ के जे एक बेर देखियौ, आ हमर बाबू, बरातियो सब खुश भऽ जायत, यदि बुझलियै? मसाला नीक हेतै तब ने ई सब एते बड़का लोक सब खाइ छथिन। हम आओर जे छै कोनो हमर बात नहि डिपार्टमेंट के छै। जते ग्रुप छै सब चहटगरे यूज कऽ रहल छै। की नाम कहली? चहटगर? चहटगर। ठीक छै। चहटगर के मसाला, कोनो मसाला अहाँ खोजबै तऽ भेट जायत कोनो बढ़िआँ से। दोकान में कोनो भेट जायत। मसाला तऽ लेबे करथिन ने, वएह मसाला आनि लेथिन तऽ की दिक्कत छै? ठीके छै। कोनो दोकान में भेट सकै छै चहटगर हँ मसाला? हँ भेट नाम जायत। सुनलियै हन, यूज नहि ऑनलाइन केलियै हन। भेटत, ऑनलाइन सस्ता मंगा सकै मिलत। सुनू सस्ता। ने, सब कुछ तऽ मतलब ई तऽ जे हेतै से हेबे करतै, आ हम बेटा के तिलक जे लेब से हम 5 लाख लेब। अच्छा किया ठीक तऽ छै, ई कनि अहाँ गप करू, दरोगा छै, हम कनि नाश्ता नेने आबै छी। दरोगा के पद पर छै, से पहिले कहू। कोनो बुझलियै? बात नहि, देखियौ एकेटा हमरा ननद आ छथिन, ई जे बुझलियै? छै मतलब कुर्सी टेबुल फल्लाँ चिन्ना जे दै छै ओहि मतलब सबके तऽ खैर चर्चे नहि करियौ। देखियौ अखन जकरा घर पर खर नहि रहै छै सेहो दै छै, आ हम तऽ अपना ननद के पढ़ा लिखा के जगह पर रखने छी, सब लूर से परिपूर्ण कयने छियै। आ पाइ हमर कौड़ी के बात रहलै तऽ 10 लाख 20 लाख नहि दऽ सकै छी, लेकिन एतबा तऽ दऽ अच्छा सकै। गप सब हेबे करतै, नाश्तो करू। लिअ नाश्ता करू। बुलेट कहिनो नहि तऽ देखियौ हमरा आ सुनू पास जे छै ने, ने। हाँ। आ एगो गाड़ियो बुलेट जे होइ छै ने के, से हमरा छोटका बेटा के बड़ पसंद गाड़ी छै, तऽ अहाँ एकरा सब तऽ नहियो नहि छै। कहितियै तऽ हमर ससुर कहने छलखिन कि नहि जे तऽ ठीक छै बेटी के एकटा बुलेट गाड़ी चाही, देबै। चूँकि हमरा गाड़ी अपाची में छै। हम बुलेटे लेब। आ ठीक छै, अहाँके बुलेटो मिल जेतै, और कोई दिक्कत नहि। हमरा ननद कोनो के डॉट बेटी हुए, कुछ पूछबाक हुए तऽ पूछि सकै छी। खो ना रे, बेहिचक पानी बता उनी देब। पी ना, ड्यूटिए पर से चलि एलै हन, बुझलियै? खो ना हम। अयो सब कुछ देब, ले अहाँ पानी खाउ पी। पीउ पहिले, बुझलियै? देखियौ, ले पानी। पुलिस वाला छथिन ना, हिनका सबके कब ले ना, पानी कतऽ पी ना। जाय पड़ै छै, आबऽ पड़ै छै, से कोई नहीं देखै जानै। छियै बर्दिये में चलि एलै, माने कि ले एलै थाने ड्यूटिए पर। पर से सीधे एलहुँ हँ। कोई बात नहीं आ छै बुलेट जे है ने, मेहमान के सूटो करते चढ़ते तब इंस्पेक्टर। आ जेना सुनू ने, शगुन होइ छै तऽ जेना 5टा माने चाँदीके कटोरी रहै छै, 5टा पान सुपारी फल्लाँ चिन्ना चाँदिएके रहै छै ओ सब, तऽ ताहि सबमे कनि जे ई सब जे नहि करबै तऽ हमरा सबके तऽ बुझिते छियै, एकरा लोक सब ठीके कहतै छै, जे तऽ कनि ओ सब से सब देबै, बुझलियै? ठीक। उ सब सब में होइ छै, जेना तऽ ओहि सब गोदरेज भेलै, बड़ा मम्मी, सब कुछ देब, सब बिना मांगले अहाँके सब कुछ देब। हमरा एके गो बेटी है, बुझलहुँ? हाँ। एके गो है। सुनू ने, सब कुछ बातचीत देब। होइत रहतै, कनि जे काम से एलियै कनि से लड़की कनि के बारे में हमरा किछु पूछऽ जवाब चाहै छी तऽ तऽ कहू। लड़की के दे आनब तखन ने। हाँ भैया कनि ड्यूटी पर है, लड़की छुट्टी के ले। लाउ ना। लड़की के बोलाउ। देखै छियै एतै से चलि, ड्यूटिए से चलि एलै। अच्छा हन, तऽ जेबो कहलियै, करतै की ना। नाम भेल अहाँके? नाम पूछबे नहि केलियै। हमर नाम एते छै गप सप कालू भऽ गेल। कुमार। अच्छा कोनो बात। कालू कुमार, ए ई अपना पापा पर चलि गेलखिन की? हाँ, एकर पापा एहने बुरा नहीं मानम, कहीं रंग कम नहि, नहि, देखलियै नहि, कोनो बात छै। देखै अहाँ छियै, गोर इहो यार लड़की देखियौ, सब मध्यमे आइ काल्हि की छै। छै कि हमरा आरके जे छै ने ड्यूटी धूपे में ज्यादातर रहै छै, ओहिसे कनि धूपो पर जे है ना, बाप बापो दादा पुरखा पर लोग चलि जाइ छै, ताहि दुआरे। आ नहि सुनू ने, ई भेलै ई पेट में रहै ने तऽ नारियल के पानी नहि पी पेलियै, बुझलियै? ताहि दुआरे। जमाना में तऽ बुझिते छलियै, तऽ ताहि लऽ कऽ ई सब कहावत में है, ई एकरा सब बेर में कोनो बात पीलियै नहि। तऽ देखियौ ई फेर केहन सुन्दर छै, से केलक। ई सब कोनो बात नहि है, बुझलियै? बुझलियै? जल्दी तऽ कहली कालू जल्दी कुमार लड़की के नाम दिखाओ ना। कते दिन से पुलिस विभाग में छियै? 3 वर्ष से, 3 साल से। 3 साल से। अब हमरा भैया के प्रमोशनो होता है, ऐसे आगे भी पद पर जाते। बौआ, सब लाइन में प्रमोशन होइ छै, लेकिन ओकरा लेल कर्म करऽ पड़ै छै। हाँ तऽ आब हो जेतै प्रमोशन। पढ़ाइयो करै छै। ए, पढ़ाइ कथी के पढ़ाइ करै छथिन? कथी के पढ़ाइ करै छी रे बौआ? आगे जे ऐसे पद ऊपर होइ छै ओकर पढ़ाइ चल चलि रहल छै आ ट्रेनिंग भऽ रहल छै। बहुत जल्दी जे छै हमर प्रमोशन होय वाला छै। चल चलू, ठीक है, ठीके बड़ छै, खुशी। कोनो बात नहि। लड़की के बजाउ ना। कोई अच्छा, बात बजबै छथिन। हड़बड़ाइ छी किया? नाश्ता करू ने अहाँ सब, खाना के भी हड़बड़ाइ व्यवस्था के केने बात छी। नहि। नहि करते फेर ड्यूटी पर चलि जेतै ओते से हे देखै छियै भगवान, दोसरो कतौ कपड़ा आबे तऽ लोग समय निकालि के ना आबे। देखे यहाँ नहि छै कि देखा सुनी बर्दिये में करले। चलि एलै, बात थाने आब जे पर छै बादो में अच्छा, हेतै, कनि ठीक। जे काम से अच्छा, बोलाउ, भऽ जेतै। बोलाउ। ठीक छै, हम लड़की लऽ के अबै छी। बुझलियै, कोनो शिकायत नहि होतै बराती के, एते ढंग से स्वागत करब ने। हमरा तऽ वएह चाही खान ने। पीन में कोई शिकायत नहीं निकले के चाही। जे हमर बाराती जे आयत आ खान पान जे अहाँ बढ़िआँ से खिया देबै तऽ घरबैया तऽ मतलब सामाने लए अबै छै आ रिश्ता तऽ एकर जुटतै, से जुटतै, पहिले हाँ। कहू। नहि, आ उ सब एखन जीवन बार बार साथी हमरा तऽ दरवाजा एकर पर थोड़े हेतै। तेलक भोजन एक भरि सब इच्छा बात करेबै। बुझि रहल तऽ छी वएह अहाँ ने, सब। ई जे नहि कहलियै केओ कहए जे बारातीमे गेलहुँ तेना, आइ तऽ कोन पोस्ट पर छै से अहाँके पते है से। ताहि लऽ के कोनो जे कहलहुँ हन कि हम एतबे देब एतबे देब, जे जे नहि। कहलियै सबमे हम तैयारी भऽ गेल। किया? ठीक छै, कोनो बात जॉब में छथिन, हमरो बेटी सुख में जेतै। हाँ सही तऽ ताहि बात। लऽ कऽ जे हम कोनो चीज के दिक्कत। आउ एहि साइड आउ। मम्मी तू बैठ ना। ठीक छै। खूब खुश रहू। बैठ। खुश रहू, खुश रहू। ई भेलखिन हमर ननद, जे पूछऽ के ये से पूछ सकै छी। अच्छा पूछो माँ, पूछियो जे बात। लड़की तऽ कनि गप करू। बहुत सुन्दर छै, कोई लड़की नहि खराब छै। की भेल नाम अपने के? सुनिश्री कुमारी। आ पप्पा के की नाम भेल? राम खेलौना। बाबा के? वीरदास। घर कहाँ भेल? चरौत। कते पढ़ल लिखल छियै? मैट्रिक केने छी। मैट्रिक केने छी। अच्छा, अपनो यहाँ जेथिन तऽ पढ़ा देबै। अभी पढ़ाई ओ कर अहाँ रहल सब छै पर कि छोड़ डिपेंड देने करैया, छै? बहुत आदमी नहि पढ़ाबऽ सकै छथिन। ठीक छै, कोनो छोड़ बात दे। पढ़ाई कते छोड़ के देना। पढ़ाई करे में अच्छा नहीं लागै छै तऽ अभी दोसर गाँव जाय पड़े ने कॉलेज उलेज। हाँ तो कोई बात नहीं, हम घरों पर लिखवा देबै कोई बात नहीं। नाम। एडमिशन करा देबै हाँ। कॉलेज में अपन। हमर बौआ घरे तऽ पढ़ै अपन छै। घरे पर तैयारी करतै, खाली परीक्षा में ले वएह जेतै। ने। और सब और कुछ खाना पूछबै? पीना बनबऽ अबैया? जी। तऽ जेना अहाँके पनीर भेलै, चिकन पानी और मटन पी भेलै, लियौ। ई सब तऽ खाइ छै सएह सब सब गप सप चीज, हेबे करतै। तऽ ओ सब बनायल अबैया ने? हाँ अबै छै। ए मम्मी, अच्छा, की? लौकी के सब्जी पूछी ना बनबे आबे है कि नहीं। अबैया लौकी के सब्जी? एकरा नीक लगै है लौकी के सब्जी, तऽ ई बेसी सब इएह किछु खाइ कऽ लै छै। छथिन। आ 4 साल से हमर ननद घर सम्हारले छथिन आ हम दूरा के आ खेत पथार के काज सम्हारै छी। ई सब अबैया? हमरा जतबा लूर रहे ओहिसे बेसी कऽ के हम ननद के सिखेने छियै। अच्छा। ओहि सबमे कोनो शिकायत नहि भेल। और ई चीज सीख कहलखिन लेतै। ने, ई सब अबैया बौआ? नहीं आबे तऽ घरों पर सिखा देबै। सब कुछ अबै छै, लेकिन देखियौ बौआ, हर साफ घरके हर सिखाबै ले चीज नहि होइ छै। अलग अलग रहै छै ने। हाँ, उ अलग बात भेलै, ई बात अहाँके सही भेल। जे नहि अबै छै से। हँ तऽ कहबै जे ई चीज नहि अबैया तऽ सीख लेबै की दिक्कत छै से केहन लगल बौआ तोरा आरके? आ हमरा हमरा तऽ भाभी सबके पसंद परिवारो तऽ देखै छियै जे ई ड्यूटिए पर रहै छै मम्मी। तऽ ई हमर रहैया इहो बाहरे सब गे मम्मी कहलियै हमरा भाभी पसंद है तोरा पसंद है कि नहीं हँ तऽ हमरो पसन्द अछि तब ने पूछै छियै भैया, तोरा पसंद है आ नहीं तो जे डाउट हो तब पूछ ला आ तब पसंद तऽ हमरो यऽ लेकिन हमरा डाउट तऽ हमरा पसंद छै हमरा जे जे चीज के जरूरी छलै हम पूछि लेले कहलियै कि लक्कू ई लौकी के सब्जी तऽ हमरा पसंद अगर है दिक्कत नहि लगे बनबे अहाँ आबै सबके कहू ने। तऽ हम चाहै छियै कि लड़की से कुछ अकेला में बात करी बिल्कुल कऽ सकै छी कोनो दिक्कत नहि नहि कते छै कि डट कऽ लै छै कनि पूछते मतलब जॉब वाला आदमी जे पूछबके यऽ अहाँ पूछ सकै छी असगर में अहाँके दिक्कत नहि ने यऽ एते पूछि सकै छी नहि नहि देखियौ कते अरे असगर में कुछ एहन होइ छै ओहो बात बेचारा कि हिचकिचाइत होथिन अकेला में बात एतऽ करैमे लाज कनि होइत ठीक होतै। रहै छै, बुझलियै? पढ़ाइए लिखाइए के बारे में देखियौ। किछो यदि पूछतन तऽ जवाब देबै आरो आ नहि की? देखियौ हम ने सब ई न एतै होइ छी छै हमरा अहाँके जमाना अलग छलै आब मॉडल जुग एलै हन तऽ कनि अपना तरहसँ अपन पूछतै तऽ की छै दिक्कत से कहू ठीक छै टाइमो नहि छै तऽ कनि चलियौ जल्दी बातचीत हमसब करी तऽ चलै छियै। छी आबू जा जो अपन पूछते बढ़िया से दुनू हाँ। के तऽ जीवन साथी तऽ एकरे हेतै नहीं से तऽ मम्मी बाद में कहते कि हमरा केहन लड़की से करा देले वएह पहले ना। अपन ना बौआ ई बस, नहि हाँ। हुअ के चाही तऽ अपन दुनू पसंद से कर ठीक छै तऽ कनि हम खाना पीना के देखै छी तब तऽ भेंट करब ठीक ठीक छै देखियौ चलू देखियौ हम पुलिस वाला छियै तऽ हम चाहै छियै कि कोनो डॉट नहि रहै बुझलियै ओहि दुआरे हम अहाँके अकेलेमे बोलेलियै वहाँ सबके सामने पुछतियै तऽ कनि दिक्कत बुझेतै बुझलियै तऽ हमरा ज्यादा किछु नहि किछु अहाँके चेक करबाक छै कि अहाँ फिट छियै कि नहि आओर हमरा लए कऽ जेहन हम चाहै छलियै तेहन छियै कि नहि ओ हमरा चेक करबाक छै तऽ कनि हाथ उठबियौ तऽ एना करियौ तऽ ठीक यऽ आओर टङ्गरी देखाबियौ तऽ टांग उठबियौ उठबियौ कोइ टेंशन नहि यऽ पति पति होइवला छी हम अहाँके शरमाउ ने आब अखने शरमेबै तऽ फेर आगे केना की हेतै आँय देखाबू देखाबू हँ ठीके छै ठीक छै ठीक छै अच्छा अच्छा गिरा लिअ कनि पल्लू हटबियौ तऽ शरमाबू ने अरे की छै कतेकके होइ छै कि शरम होइ छै कि ई की करबा रहल छै लेकिन हम अहाँके लिए करबा रहल छी बुझलियै अखने से जे अगर क्लियर कट भेल रहतै ने कनि देखल सुनल रहतै तऽ कनि आगे चलि कऽ परेशानी नहि होतै देखबियौ देखाउ देखाउ खोलि दू की दिक्कत उक्कत छै देखलियै ठीके यऽ जा रे हरामी कुत्ता कमीना लैंग्वेज पर ध्यान दियौ शब्द पर ध्यान दियौ तू तो अपना पर ध्यान दे तू पुलिस वाला छी तेकर की मतलब तू कुछो कर सकै छी की की केलियै अहाँके कुछो कर सकै छी तू अरे हम अहाँके ई देखली कि डंटा एखन अहाँके बर्दाश्त कऽ रहल है कि नहि सही बात तू सुहाग प्रेत मनाइयो के देख ले देख ले जे फेर कहि दै छी, मारि नहि सकै फिट छी। छियै कि नहि छियै है ना मार मार तऽ तोरा एहन मारबौ ना जे तोरा पुलिस गिरी कर ना छोड़ा देबौ छोड़ा बौआ रे मम्मी है ना ए देखी छोड़ा देबौ क- तोरा माय बाप के संस्कार देलकौ। की भेलै ये संस्कार हमरा संस्कार, बढ़िया हाँ, देलकै। संस्कार फेर कहै छी, मारू नहि। की भेल की भेल की भेल हमरा भैया के किया मारै छै बता पुलिस वाला पर हाथ उठा दै छी। बहुत महंगा पड़ि जायत अरे छोड़ दियौ ने महंगा पड़ि जायत कहि दै छी। तू कथी कथी केला? करबी कथी करबी तू? भेलै महंगा अरे तऽ हेतै तोरा की? पड़ि जेतौ जे कोनो भी लड़की फेर फेर वर्दी के नहि छू सकै छी भेलै की बजबो करबै तब ने अरे बुझबै कथी लए मारै छियै अहाँ से ई जब हमरा लऽ के एतै ले हन हँ हाथ देखलकै हन पैर उठवा के देखलकै हन है ना कोन बेजा कऽ देली ओकर बाद ई हमरा पल्लू खोलवा के देखलकै आ जब हम एना केली हन तऽ ई हमरा एना के अखनी से एना एना कऽ के देखैया है अहाँ पागल छी पुलिस वाला छी फेर हाथ मतलब पुलिस वाला पर हाथ लगा पुलिस वाला छै तऽ कथी छै जज छै रे तोहर पोता फेर कहि दै छी देखो अहाँ सब एहन आदमी फेर हाँ, हमरो हाथ उठ जायत निकलब नहि जायत। एहने से हम साथ रहब। तोरा जकाँ कुत्ता से करतै रे कुत्ता चलै माँ। एते दिन एते दिन सरकार के कुत्ता नहीं करे निकल निकल नहि करे के नहि करे के एक साथ छुछुन्नर जलमैले हाय मौगी जा गिरथान बनल रहल फल्ला चीज आबै चिल्ला चीज आबै भागा न तऽ हम भथिया ने ससार देबो कुत्ता वाला आदत भऽ ओने गेलै ओने लड़का देखै छथिन बाबू हम कहली कि पुलिस है इंस्पेक्टर है चाय बेचे वाला से कह देबै ननद के बियाह लेकिन मनुख नीक हुआ के चाही जे एते गंदा इंसान विचार। जे इंसान अखन नहीं हमरा इज्जत दऽ रहल छै है बेच के नहि खा हमरा जायत इज्जत- चलू हाँ? देखो, आ, बाबू निहंगरा खानदान के चाहिए हमरा बुरा नहीं मानी है हमरा गरीब- नैहरा के लोग अब जे देखो, कहते ने हम तोरा लड़का एक बात बताते ऐसा- हम ओते ही हम करबै एक दाई बात के हम बियाह। समझा दै छी तू भले हमरा भिखारी के हाथ धरा दिह लेकिन इज्जतदार के हाथ धरी जे हमरा इज्जत करे देखू तखन निमान नहि छुटकै ठीक। ना लोग बनलकै अपन बाप आ रे टा बाप। जाके इम्हर उम्हर हम कहले सर्विस वाला है पुलिस वाला छी, पुलिस वाला छी, सुख पुलिस में हमर वाला बेटी छै तऽ की रहत रे? लेकिन ना